झूठे का तंग करेला सब लोग के तंग कर देखियो। हम नहि चिन्है छियै यौ, ढोर कोन छै आ धामन कोन छै। फोन करै। फेर आयत हाथ मिलबै लए कनी काल के बाद। नहि, हमरा नहि आयत हाथ मिलबै। हम गोर लगै छै, अपन उम्हरे रहू अहाँ अपन। इम्हर अबैके नहि काज अइ, हमरा बड्ड डर होइए। टेंशन में छी, बुझा जेना डिप्रेशन के दवाई खाइत रहे। मधुबनी मॉल में अहाँके डबल एक्सेल से बेसी नहि भेट सकैए। मधुबनी में डबल एक्सेल से बेसी नहि भेटै छै। कहलखिन जे सबटा 2 एक्सेल छै, एकटा खाली नीक भेलैए, ई फिट भेलै हमरा 2 एक्सेल में, बाकी जते छै 5टा एकोटा ठीक नहि भेलै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। दिन छै रविके, तऽ छलहुँ हेँ सुतले, तबमे फोन लए दादीके जे हुनका घरमे छनि साँप, तऽ कहलियै देखल जाय जे की पोजिशन छै, कोन साँप छै। कनि चिन्तित बुझेली है देख कऽ, लेकिन मतलब सुनि कऽ मोबाइल पर देखै छियै कोन साँप छै। आय बुझाइ छै तऽ कारी। इम्हरे आबै छै। तोरा देता। गई मैं। यै, लगमे नहि जाउ। लेकिन बड़ मजबूत छै। माँ कहै छै मछली माँ कहै छै। चलू चलू। तू जाय कतऽ छी? रुक रुक, उम्हरे रह, उम्हरे रह, कनि वीडियो बना कऽ फेर पूरा पकड़ि लेबै। अबै छै इम्हरे। हँ। एलैए इम्हरेसँ लेकिन। कहलियै कोन छै ने कोन नहि। ढोरिया लए हमरा मोन भेल तें ई बतेलियै, अपनो बता देलियै। देखियौ तऽ ढोरिया कऽ यौ, केफा बड़ छै यौ। आओ आओ दोस्त आओ। किया तमसायल छी यौ? भोरे भोरे 6 बजे हमरा जे उठेलहुँ हेँ अहाँ तंग करै लए, ई नीक बात लगैए? ई सब झूठे का तंग करेला सब लोग के तंग कर। देखियो। छोड़ि दै छियै साँपके। कोइ गोटा अगर अथी करै छै, मारल नहि करियौ। बहुत जरूरी छै इकोसिस्टमके, नेचुरल नेचरके बैलेंस राखै लए। हमर आनू कैमरा इम्हर, अगर मुँह देखा दियौ खोलि कऽ। चलू। हम गेट खोल दै छी। नहि नहि, पोखरि वाला छै, पोखरिमे चलि जेतै। एहिना जेतै। पोखरिमे रहै छै। हम नहि चिन्है छियै यौ, ढोर कोन छै आ धामन कोन छै। हम खाली जानवर देख। परेशान भऽ गेलियै देखे कऽ? हँ यौ, हम तऽ बड़ परेशान भऽ गेलियै। लेकिन ढोरबाके वोल्टेज छलैया। वोल्टेज खूब छलैया। मुड़ी उठा उठा के एना करऽ लागल। हम कहलियै बाप रे, ई तऽ हमर बस के बात नहि अइ। अहाँके पहिले मोनमे भेल तऽ हम जिम गेल हेबै, रवि छै से नहि बुझने हेबै। ई यादे नहि छलै जे रवि छै ने से। ताहि दुआरे। हमरा भेल जे अहाँ जिममे हैब। आब अहाँके मखन के फोन करै। फेर आयत हाथ मिलबै लए कनी कालके बाद। नहि, हमरा नहि आयत हाथ मिलबै। हम गोर लगै छै, अपन उम्हरे रहू अहाँ अपन। इम्हर अबैके नहि काज अइ, हमरा बड्ड डर होइए। साँप भगलै कि आबि गेला? आउ बालक यौ, ए कतऽ गेलहुँ? इम्हर आउ, इम्हर आउ, कनि फोटो घिचा लिअ। यौ, फोटो घिचा लिअ कनि। इम्हर आउ ने यौ। यौ, कतऽ गेलियै? हुए हुए गेला। कनि नीकसँ कनि एक बेर फोटो घिचा लिअ दोस्त। यौ रे, साफ बन बहेर भऽ गेलै रे ढलेलवा रे। एक बेर रुक ने, देखियौ लाज भऽ गेलौ कैमरासँ। यौ, एकटा फोटो घिचा लिअ खाली। सुनू ने इम्हर यौ, सब कहै छै अहाँ काटि लै छियै। यौ दोस्त, यौ फोटो बढ़िआँ अबैए अहाँके एतऽसँ, देखियौ ने दोस्त, नीक अबैए फोटो। टेंशनमे छी? बुझा जेना डिप्रेशनके दवाइ खाइत रहए। डर होइए कि नहि? हे मधुबनी मॉलमे अहाँके डबल एक्सेलसँ बेसी नहि भेट सकैए। मधुबनीमे डबल एक्सेलसँ बेसी नहि भेटै छै। हम तऽ 3 4 5 कोनो पहिरै छै, टाइट नहि पहिरै छी। ई 3 छै। मतलब हमही टा गरीब नहि छी जे सस्ता मॉलमे अबै छी, भाइयो सब हमरे वाला टीममे छै। कोनी वाला? हमहूँ है तकैत रहै छियै 150 200 वाला। हम साइज लए 4 टा। कोन स्कूलमे पहिर कऽ जाइ छलियै हमसब बटन वाला कपड़ा, आब नहि पहिरै छी। ओना नीक छै, हमरा साइजके बहुत इशू भऽ जाइए। अब लऽ ने लिअ। डबल एक्सेल कपड़ा नहि भेटत मॉलमे अगर अहाँके साइज बेसी पैघ भऽ गेल। दुखद अइ हमरा लेल, कपड़ा नहि भेटै छै। ई 4 मॉल अइ हमर, 3 टा मॉल हमरा नहि भेटल है। 5 टा देलहुँ, अगर फिट भऽ जाय तऽ 5 लऽ कऽ चलि जाय। देखै छियै मोट हैत बेसी, आओर ठण्डा थोड़े छै। देखै छियै गर्मी केहन छै, मनुख गलि जेतै। आओर कोनोमे अइ एहि सबमे नहि अइ पैघ, ओ जेना छै वएह। हँ एहिमे 2 एक्सएल ई कपड़ा नीक हेतै। 2 टा तऽ नीके लागि जेबाक चाही ने, 2 3 टा। देखियौ कहलखिन जे सबटा 2 एक्सएल छै, एकटा खाली नीक भेलैए, ई फिट भेलै हमरा 2 एक्सएलमे। बाँकी जते छै 5 टा एकोटा ठीक नहि भेलै। 3 एक्सएल ओना हम जनरली पहिरै छी, लेकिन 3 एक्सएल छै नहि, तऽ 2 एक्सएल एकटा ई हमरा बुझा रहल जे ठीक छै। आब अहाँ सब कहू जे पाछू सुन्दर लागै छै, हमरा नीक लागल। हमरा पाछूवला प्रिंटेड बेसी नीक लागै। चलू आब जहन नहि देला तऽ इएह एहिसँ काज चलायब जे भेटल है ओहिसँ की बस। हँ हँ जाइत रहै छै भैया, की करबै घरमे रहि कऽ की करबै, सेहो बात छै ने। देखै छियै हमर हमर सपोर्ट करनाहार, प्यार करनाहार भैयारी सब। की भैया पूरा सपोर्ट छै ने अपन सबके? भाय सबक सपोर्ट रहतै तऽ कोइ नहि रोकि सकैए आगाँ बढ़ै। हँ बस हमरा